छै। आउ देखियौ कते जे छै से सारे गर्मी जे छै से अहाँके दूर भऽ जायत। आबै जाउ, आउ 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 आउ, बर्फ लिअ, बर्फ, बर्फ खाउ, बर्फ खाउ। कते जे छै से ठंडायल छै, जतेक गर्मी अन्दरके हैत सबटा जे छै से खतम भऽ जायत। एते जे छै से हमरा बर्फमे पूरा जे छै से बुझियौ एकदम दवाइ छै। आउ आउ बर्फ लिअ, बर्फ। एकोटा आदमी नहि आबि रहल छै, बहिनो करतै। हँ, एगो तऽ लगै छै मोटरसाइकिल वाला आबै छै। आउ आउ, एकदम देखै छियै एकदम कूलर वाला छै। यौ बर्फ खायके नहि इच्छा भेल, भागि गेलियै। कहू, आउ आउ बर्फ खा लिअ, बर्फ। एहन बर्फ छै से की कहौ, एकदम ठंडी के जे छै से एकदम काम करै छै। गर्मी जते हैत सबटा खत्म भऽ जायत। आबू ने ये भौजी सब, ये माय सब, आउ ने बर्फ खा लिअ। नन्ना मुन्ना आउ ने, ये भैया सब। कहू, एकोटा जे छै से बर्फ नहि लाइब। आउ ने, देखियौ देखियौ कते बसंती के जे छै से देखियौ झुलनी के बर्फ में कतेक बड़ा मजा छै। निकलू ने ये। ये देखियो ना, ये बर्फ वाली अलै। आउ आउ आउ, देखियो ना, मगियो बर्फ बेचै छै। ये हाँ आ गया, तू मौगी भऽ के बर्फ बेचै छी? ये मौगी अहाँ नहीं समझियो, हमर झुलनी के ए पूरा एरिया में छै बर्फ के नामी छै। ई बर्फ जे खाय छै। माय गे माय, आइये पहिले तऽ हम सुनै छलै कि मर्दावा सब बर्फ बेचे, लेकिन मौगियो बर्फ बेचे लगलै ना। देखियो ना, मौगी बेचै छै। आइये हाँ, ये अहाँके बोलू। की नाम है कन? हमर नाम छै झुलनी। अच्छा। आ ई जे बर्फ जे खाय छै हाँ, हाँ। ओकर सबटा गर्मी एकदम दूर कऽ दै छै, झुलते झुलते। हट के बात कर ना। चुप रह। ओकरा हम कहि सकै छी? तोरा बर्फ खाय के हो ना? हाँ। बर्फ खेबी तऽ हम एकरा पटेबै तब ना तू बर्फ खेबी की? की भेल यौ? ना उहे कहल के जे कोन बर्फ, कोन कोन बर्फ रखने छियै? की कहौ, हमर बर्फ छै रसमलाई। अच्छा, ओहिमे दूधो देने छियै? दूध एकदम जे हट के बात कर ना तऽ। हटि के हमरा केना करेजा बात- फटे, तू ना सकै छै तऽ। हटि के बात करबै तऽ केना ओ हमरा बर्फ देतै? यौ की प्यार से बतिया ओकरा छियै? मीठी मीठी नहि, उहे कहै जे कोन बर्फ खेतै के। हाँ, तऽ दूध वाला बर्फ खेबै कि अच्छा। बेल वाला बर्फ खेबै? कोन बर्फ अहाँ खेबै? अच्छा, दूध वाला बर्फ रखने छियै? दूध वाला तऽ रखने दूध छियै, वाला जे मलाई रखने वाला छियै, रखने। तऽ दूध वाला बर्फ में कथी के दूध देने छियै? गाय के कि बकरी के कि महींस के दूध देने छियै? यौ दूध वाला जे बर्फ खेबै, हाँ हाँ, ने महींस के दा ने देखियौ ने ऊँट के दूध के। चोरबै है यौ। की भेल अहाँके यौ? कुछो नहीं, हमर कनिया कहै छलै जे कोन बर्फ खेबै कन। यौ, कोन वाला? तऽ कहलहुँ हाँ, बोलू दूध ने। वाला रखने छियै? हाँ यौ, प्योर दूध के हमर बर्फ बिकै ओहिमे छै। दूध कोन मिलै छै की? ओ सब खराब होइ छै, पटा लेत अहाँके। नहीं पटे तऽ रुकू ने, अहाँके बर्फ खाय के नहि है, हम बर्फ खरीद तऽ निकाल दू ना। हाँ, निकाल कहे दै छियै। देबे ला तऽ हमरा ये। जी से पानी गिरल जानी। लाउ स्टैंड हम लगा दै छी। रुको रुको, हम अपने लगा लेलियै। चलिए। हाँ। खुलते है। बाबा, बर्फ रखै छियै। सुनू सुनू सुनू, एने आउ ने अहाँ। बर्फ खेबै? बर्फ खेबै। बर्फ के अहाँके दाम बुझलियै? 5 टका, 10 टका, 20 टका। 5 टका वाला खुआउ। 5 टका वाला? हाँ, हम पंडित जी 5 टकिया छी। पहिले अहाँ पैसा भात दियौ खाइ बसिया। बाबा। हाँ। अहाँके बर्फ में की की क्वालिटी है बताबियो ना। यौ रुकू ने, बताबै छी पहिले लिअ ना। बाबा। अच्छा रुकू। पैसे की पहचान इंसान की कीमत कोई नहीं। हाँ बाबा, अहाँ बच के सबटा निकल बात जाए इस बस्ती से करता मोहब्बत। इएह जे छै से पैसा के लेल तऽ जे छै से हम घुमि रहल सब छियै ने। पैसे के लेल फ्री में शूटिंग भऽ रहल छै। ठीक छै, जाउ बाबा। जाउ। देखियौ बाबा हमरा बहिन करा देलखिन। सुन ना। हाँ। हाँ, चलू दूध वाला बहिन तऽ हमरा भऽ एकदम गेल। दूध वाला ये। हाँ बोलू ने। हमर कनिया के जे है ना, हाँ। दूध वाला बर्फ बड़ सुन ना, नीक लागे है। दूध वाला बर्फ खेबै तऽ अपना पेट में बुआ जिया हमरा। हाँ, तऽ ओहो तऽ गोर गोर पैदा होतै। होतै, सुन्दर सुन्दर। यौ। हाँ। हाँ बोलू ने। तऽ दूध वाला दियौ ने बर्फ कनी। यौ दूध वाला दौ कि मलाई हमरा वाला सटै दौ? छै केला। तऽ दूध दूध ले हट कर ना। गे मगर रुक ना, तोरा बर्फ खाय के हो कि नहीं तऽ खाय हम के हो? देने तऽ बर्फ। हाँ तऽ बर्फ खेबै तऽ कनी पटेबै एकरा तब हाँ ना। तऽ कोन बर्फ लेबै? हमरा दूध वाला दियौ। दूध वाला, लेकिन दूध पूछ वाला। अगर भैंस के दूध होतै ना तऽ फेर छौड़ा कारी भऽ जेतौ भैंसे के तरह। तऽ पूछे देना पहिले हमरा गाय के कि बकरी के भैंस। हाँ की कहलियै? हाँ तऽ बर्फ वाला जे दूध है, हाँ। तऽ दूध वाला जे बर्फ है, हाँ। तऽ केना की है कन ओकर दूध कथी के है कन? यौ, केना करै छी मतलब? दूध एकदम प्योर जे छै, अच्छा। ने भैंसी के छियै, हाँ। ने गाय के छियै। आब समझ जइयो जे प्योर दूध कथी के छै यौ। एना कोई नहीं सैट के जे छै। अच्छा अच्छा बुझ गेलियै। ई जे बर्फ वाला दूध है, हाँ। अथी दूध वाला जे बर्फ है, ने गाय के है, ने महींस के है, ने बकरी के है। तऽ की? समझ जाइयो हाँ हाँ ने। बुझ गेलियै, ये मम्मी वहाँ के दूध के ओना केला बर्फ। छुए छै हमर साइकिल। के हैये एना अहाँ करै छियै नहि लेबै तऽ हम जा दिअ है सुनू ना बर्फ दियौ ना हमरा कनिया के हाँ बर्फ दूध वाला हाँ हाँ दूध वाला दियौ ना दियौ दियौ बर्फ आ सुनू हाँ कहू ना दूध वाला जे बर्फ लेबै हाँ 10 रुपया लागत। अरे क्या गो रुपया लगते, कोई दिक्कत नहीं, दियो। और लेबै? एगो अहाँ लऽ लू ने। हमहूँ लै छियै, सुनू ना। हाँ, बोलू। हम जाइ छी ताले, बुआ कहीं उठि जेतै, सुतल है से की। बौआ नहि उठतै अभी, रुकू ना। और बर्फ हाँ, लिअ। हाँ हाँ। कहलहुँ की हम्म। अहाँके जे बर्फ खीर अहाँके कनियाके जे देलहुँ हन, सिर्फ दूध वाला, अहाँमे जे छै से तीन अहाँ लियौ, रंग हम के आबै किसिम छी तले। मिलायल छै, हाँ। सुबह काने लागतै। अहूँ कनि खाउ ना। यौ, आइ तक कोइ नहि छै से हमरे बर्फ लऽ कऽ हमरा खिएलकै रहए। कते अहाँ हैंडसम छियै यौ। हम अहाँ से तऽ तते प्यार करै छी। जखनी से अहाँके देखलियै ई होठ के लिपस्टिक, मत की पूछू। कहूँ, हमर जे दुल्हा छै बजर खसुआ, से बाहर गेलै, पता नहि। अहिना हमहूँ जाइ छलियै साथे आ स्टेशन पर जे गेलियै से पता नहि हमर दुल्हा कोन छौड़ीके साथे जे छै से दोसर बोगीमे बैठ गेलै। उड़हर गेल? हाँ, उड़हरि गेलै। देखियौ। आ हम जे छै से फेर ओ दोसर स्टेशन पर गेलियै, तेसर पर गेलियै, चौथा, पाँचमा जब हम पहुँचैत बुझै छी पहुँचैत अहाँके से उड़हर गेल हो तऽ दोसर छोरी मौगी के लऽ के। तब ओहि तहिया से अहाँ ओहने छियै। ओहिना की कहाँ, ओहि दिनसँ हमर सिया नहि मिलै छै आ अहिना हम जे छै हुनका यादमे जे छै से हम या पागल भऽ के या बर्फ बेचै छी। लेकिन अहाँ कते नीक अपना घरवालीके साथ रहै छियै यौ। सुनू ना। हाँ, बोलू ने। अगर हमर बात मानब तऽ अहाँ हमरा साथ रहबै? किया नहि रहबै यौ, हम तऽ ओहि लेल बेकले छी। है? हाँ। तऽ अहाँ हमरा साथे चलू ने, दुनू गोटा बियाह कऽ लै छी। बियाह? हाँ। माय गे, आइ तक तऽ हमरा साथे कोइ नहि बियाह केलकै यौ, अहाँ बियाह करबै? लेकिन हमरा पाइ दऽ दिअ ने। पाइ? हाँ। पाइ तऽ देते रहब, जब से छी तऽ पाइ के कोन दिक्कत है? लेकिन 20 रुपया भेलै। 20 रुपया भेलै, 20 रुपया दऽ देबै कल, जब सौंसे सैं भऽ गेली तऽ 20 रुपया की करबै? चलू। ठीके कहै छियै? हाँ। तऽ ई सब लऽ के चलियै ने? हाँ, लऽ के चलू ने। के माय गे, अहाँके घर एनही यऽ? हैयो, एगो बात सुनू। की? अहाँके घरवाली अगर मारत तऽ? घरवाली जे है, घरवाली से तोरा के अहाँके हम रखने रहब। रखने रहबै? हाँ। कतहु डेरा लऽ कऽ रहू ने। हाँ। अहाँ कते नीक छी अहाँ यौ। मम्मी चलि गेलै, कहीं देखैत होतै तऽ हमरा डरो लगै, चारि चोरी के मारि मारत। अहाँके मारबो करैया? हाँ, बड़ी खराब है कन। चलू ने। चलू। कते नीक छै तऽ आवाज नहि लगाइए, छोड़ि दियौ। चुपे। आवाज कथी ला लगेबै? मम्मी चलि एतै, देख लेतै। चलू दुनू आदमी। कते अहाँ नीक छियै यौ। रे मर्दबा, तखनी से सटले छै, चल घर। सुन ना। कथी? हम नहीं जेबो घर। काहे? आब जे हम एकरे से हमरा प्यार भऽ गेलै, मोहब्बत भऽ गेलै, इश्क भऽ गेलै हन। के माय के, तखन सोहला सकल छै तू? हाँ। चल। एकरा देह में जब हम सटै छी ना तऽ 440 के वोल्ट मारे नहीं, लगे। चल, चल, हम ने तोरा में नहीं जेबो, तोरा तो नहीं जेबो। नहीं जेबी, चल। ये नहीं जेबी, ये एना नहीं मारिए। नहीं जेबी, नहीं जेबी, नहीं जेबी। जेबो जेबो। सुनू जेबो। ने ये। हाँ। नहीं जाओ यौ। देखै ये छी। ये मौगी ये हमर साथ कथी लोभ भऽ छै? चल। सुनू ना। अयो, सुनू ने। साथ छोड़ू ना तेरा, ये माय के- चाहे दुनिया हो खपा, ये है मेरा फैसला, तेरा फैसला। ए मर्दबा, साथ नहीं छोड़बी, हम एक तऽ हुआ नहीं देबो। ये मौगी घची तऽ लाश हम नहीं लगै छौ, दोसरा मर्दबा के साथे ना करै छी से। एना अहाँ क्या कर छोड़ेंगे ना हम तेरा साथ साथ ओ साथी, मरते दम तक, क्या मरते दम नहीं, जन्म जन्म तक साथ, जन्म नहीं, जन्म जन्म तक। चल चल मर्दबा, चल चल। सुनू ने, अहाँ हमरा पैसा दऽ दिअ ने तऽ जा। पैसा? हाँ। ये पैसा कथी के? ओते देर से जे हमरा साइन से के जीत गई आ सकल रहली तई में साइज के चल रे। एना अहाँ किया बजै छियै? चल मर्दबा। ये सुनू ने यार, ये सुनू ने। जय। हे भगवान, हमर बरफो खा लेलकै 20 रुपया के आ ठकि कऽ चलि गेलै। सहिए कहै छै जे अपना पति पति रहै छै। जहियासँ हमर घरवला उड़हरि गेलै दोसर मौगीके साथ, तहियासँ अहिना हमरा आबै छै आ लिखो फिखो नहि जे छै से प्यारके झलक दिखा कऽ चलि जाइ छै।